अहाँ सबके एडमिशन करा देब। जानै छियै ने कोन स्कूलमे? कोन स्कूल? हँ, जनता बोर्डिंग स्कूल। बड़ हड़बिड़ामे छै ने रहै छियै घरमे, मम्मीके बहुत परेशान केने रहै छियै। 10 10टा स्कूलसँ अहाँ सब रिटायर भए गेलियै, एखन तक अहाँ सबके लाइन नहि पकड़लियै यऽ। एहि बेर जी टी बाबूके स्कूल छै, एहि बेर मन लगा कऽ पढ़ऽ पड़त। पढ़बै कि नहि? समयके वैल्यू देल बिसरि गेल छी आदमी सबके। सखामे फोन कए कऽ पूछै छियै। हेलो, हँ जी, हम प्रिंसिपल जी टी बाबू बोलि रहल छी। अहाँ सब समयके वैल्यू किया नहि दै छियै? एंट्रांसके तैयारी भए गेल छै। हम कहलहुँ, अहाँ सब अगर अपना जगह पर सहीसँ काम करै लए नहि जानै छियै तऽ ओ पोस्ट अपन छोड़ि दियौ। की हम प्रिंसिपल जगह छै, हम नहि बुझबै हमरा की करैके छै? हम अपन जगह पर काम नहि कर सकबै तऽ हम छोड़ि जा सकै छियै ने? तेना बुझू की मतलब अहाँ सबक करबाइ भए गेल। ठीक छै। लागै छै स्कूल चलि एलै आब। हँ, तऽ नमस्कार करबै, बुझलियै ने, अहाँ सब दुनू गोटा प्रिंसिपल साहब के। नमस्कार सर यौ। नमस्कार, नमस्कार। नमस्कार। कहू, बैसू, बैसू। धन्यवाद। की कोना हो, केम्हर एलियै, की विशेष बात? सर, विशेष इएह रहै जे ई दुनूटा हमर शैतान बालक सब यऽ, घरमे बहुत परेशानी करैया। जी जी। तऽ एकरे सबके एडमिशन के सिलसिलामे हम आयल रही। ए तऽ देखियौ, अखन घर घर लाइन कटिए गेलै की मरू एना हेतै, बाहरेमे जाके बातचीत कयल जाय, किया तऽ कनि लम्बा चौड़ा लगतै बात। जी जी जी, ओ हँ, बसंतो ऋतु छै, बाहरेमे कनि बढ़िआँ लगतै। जी, ओ बढ़िआँ रहत। चलू। चलो। बैसू, एम्हर एहिठाम बैसू। लिअ, धन्यवाद। सर, स्कूल के चर्चा तऽ बहुत सुनलियै हम। जी। तही कारण हम ई अपन दुनू बेटा के निश्चय केलिए जे अपने के स्कूल में देबै। सुनबे टा करलियै, बहुत चीज अखन अहाँके देखै लए बाँकी अछि, अखन देखबे करबै। की सब, केना की, स्कूल में की सब फैसिलिटी छै, की सब? स्कूलमे फैसिलिटी तऽ बहुत यऽ। अहाँ सब खाली जे छै सुनैत हेबै, मतलब ई फैसिलिटी फैसिलिटी, लेकिन सुविधा दै नहि छै। लेकिन हमरा स्कूलमे सुनला नहि, कामो दै छै। जे अहाँके एडमिशन फ्री छै, कपड़ा लत्ता दए दै छै, ओ सब छै, हरेक चीज एहिमे आबैए। कते टका देबऽ पड़तै एडमिशन? टका देखियौ, एडमिशन तऽ अहाँ कहलहुँ सर्विस फ्री। ओकर बाद छै महीनावारी जे कहै छै, मंथली अथी, ओ अहाँके 1500 रुपया पड़तै। ठीक, ताहि हिसाबसँ छै। आओर हमर जे छै अहाँके इसकुलमे जेना लेटेस्ट मॉडल बुझैत हेबै, लेटेस्ट मॉडल मोबाइल आबै छै तऽ लोक वएह पर बेसी फोकस करलक। तहिना हमर जते भी इसकुलके स्टाफ टीचर सब यऽ, सेटा लेटेस्ट मॉडल, जेना ताजा बुझै छियै ने, ताजा। ताजा ताजा आयल छै, एकदम नया नया गर्मी जकरा कहै छै ने, ओ तरफसँ अपन ओहिठिना अथी करल जाइ छै। मर ताजा टीचर की पढ़ेतै यौ? लोक कहै छै जे एक्सपीरियंस टीचर काम नहि नहि, ओ जमानाके बात छलै ताजा टीचर अथी एक्सपीरियंस टीचर। अखन ओ सब नहि छै, अखन छै ताजा। सब टैलेंट भए जेतै ने। टैलेंट, ओवर टैलेंट, ओकर कारण गप छै मारै ने। छै ओ मास्टर, गप मारै छै। तऽ तू सब चुप रहि जा। देखियौ, एकर सबके मम्मी के सपना छै जे ई सब इंजीनियर बना, डॉक्टर बना। ओहि लायक के छै कि नहि, एक बेर से अहाँ? लायक के तऽ अखन नहि छै, लेकिन हमरा जे आशा पूर्ण से एलियै अहाँ ओ, लेकिन लायक अहाँके बचना। केना, कोन तरीका से अहाँ पढ़बै छियै? एहिठिना छै दू दू टा छै, एहिठिना दू दू टा। कथी छै दू दूटा? दू दू टा कोचिंग सेंटर। अहाँ हेरो नहि बुझलियै अहाँ से? नहि बुझलियै। एकर नामे टा नहि, एकटा एहि बगलमे x Y Z coaching centre, एहिठिना A B C D coaching centre. दुनूमे एकटामे जे छै नया आबैए, ओकरा सीधा कए कऽ निकालै छै, ओ चलि जाइ छै A B C D centre. तेना कए कऽ एहिठिना चारू करै छै। पर टीचरो कहि रहल छी अहाँ नया नया पढ़ेतै, ओहोमे हम बुझि नहि रहल देखियौ, छियै। हरेक चीज नया बढ़िआँ होइ छै, की बुझली? मतलब है जे की कहै छै ओल्ड is gold, ओ जमानाके अथी छलै। लेकिन अखन की छै, नया होइ छै नया आ पुरना होइ छै जेना होइ छै पुरान हो हो गेल बता कथा सब अथी सब सुनबै। नया तऽ नया भेलै ने, जो नया के ओतेक नॉलेज नहि ने रहै। नहि नहि, पुरना मे पुरने चीज टा रहै छै। नया मे की होइ छै, नया नया चीज सबके ऑब्जर्व कयल रहै छै। अखन नया नया सब जे आयल छै, मानि लिअ टीचर सब, नया नया टीचर सब जे छै, ओ सब नया नया ऑब्जर्व कए कऽ, नया नया एक्सपेरिमेंटल वेरिफिकेशन ओ सब अथी कए कऽ, अपना टेक्निक अपना ढंगसँ ओ सब अथी करै छै। कहै छै आदमी, जे आदमी जते अथी रहै छै ने, टैलेंट हर चीज होबाक चाही। तेना आइ सबके लेटेस्ट मॉडल जे भी चीज आबैए। मतलब नया नया के अहाँ चांस दै छियै? नहि, चांस नहि, तब अहाँ गलत पकड़ि रहल छी। पुरनामे ओ जतेक चीज नहि छलै, ओ चीज हम एतेक उमरमे ओ चीज अनुभव करबै जे नया जते भी टीचर आबि रहल छै, ओकरा नया टेक्निक, नया टेक्निक, नया ढंग से अपन प्रस्तुति करना आ डायलॉग मारि मारि के पढ़बै। उमेरमे एतेक दिनके एक्सपीरियंसमे हमरा लेकिन एहन गार्जियनसँ कहियो पाला नहि पड़ल। लेकिन जी टी छै ने, ठीके छै, करबै थोड़ी। हाँ तऽ की कहलहुँ अपने कहू तऽ। हम तऽ अपने के विचार ई पहिलुके बेर ई नया सोच देख रहल छी जे नया नया के चांस दियौ, नया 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 चीज करतै। हमसब तऽ बुझैत रहियै जे पुरना जतेक नीक होइ छै ओतेक नवका नीक नहि होइ छै। नहि नहि, तब अहाँ बुझबे ने करलियै बात। देखियौ बात बुझू तऽ जड़ि से, बात कतऽ बुझू जड़ि से। आब अहाँ कहै छियै नया पुरना कहै छियै ने, देखियौ नया मे होइ छै की मास्टर बड गप ए, मारै चुप छै। रहू। चल चल। नया मे की होइ छै, अखन मोबाइल जे आबैया पहिने कोन कोन छलै, लाभा फलना चिलना बहुत अगरा बगरा होइ छलै। अखन जे आबै छै आम फलना चिलना, लेकिन लेटेस्ट वर्जन जे आबै छै ओकरा फोकस करैया कि नहि करैया? करै छै। करैया कि नहि ओहिमे करैया? नया टेक्नोलॉजी आबै छै। कहू। सर यो लेटेस्ट मॉडल केकरा कहै छै? एक मिनट, ए बच्चे तुम नहीं समझो, चुप रहो। तऽ कहै छै तेना बात। आब कहू पहिना जमाना मे एहन एहन केस देखने रहियै? नहि बुझै छै आइकाल्हि। आ पहिना जमाना मे गायब केहन छल से कहू, केहन आवाज निकालै छल। अखनी हाँ ओहिमे हिट भए गेल। लगन लगन बेसी नया कर पुरना के नामो चर्चा लै यऽ। तहिना के बुझू नया टीचर के सेलेक्ट करना छै जेना जीटी बाबू। ओकर जहाँ देखबै ने ओ सब ई सोच लए कऽ निकलि गेल छै जे हमर काम छियै विद्यार्थी के बनेनाइ, स्कूल के सब आ नया तऽ ओतेक पढ़नो नहि रहै छै, ओतेक कमे पढ़ल रहै छै, तऽ आर केना कहै छै? ओ जे छै ने पढ़ल के बात नहि छै, ओकरा टेक्नीशियन चाही, दिमाग चाही। पढ़ला लिखला से कुछ नहि छै, टेक्निक छै तऽ बहुत छै। ई जे छै सर बोले छै, लेकिन वीपी के कहना जे उसको तो हम क्लास लेंगे, बोले थे उसको जो नहीं लेना है नया नया टीचर को तो गड़बड़ कर दिया। ठीक है, हम जैसे तैसे कर संभाल लेते हैं। हाँ बुझलो ने अपने जे हम की कहलहुँ? हँ बुझि गेलहुँ। आब हमर एकर जे एहन डिसिप्लिन मेंटेन कए रहल यऽ ने, एक महीना के बाद ई सबके देखबै ने कैरेक्टर फुली चेंज। नहि गो गप मारै छै गो, चल गो दोसर स्कूल। आब दुनू ई देखियौ ई कतौ नहि टिकै छै हमर दुनू विद्यार्थी। एकरा सबके कनि देखियौ पाँचटा तऽ स्कूल चेंज जे करे पाँचटा स्कूल चेंज कए लेलकै। देखियौ तऽ ई सब कनि एकरो सबके जाँच पड़ताल करियौ। हाँ जी सर, अहाँके कथन तऽ सहिए एक बार हम लेकिन चेक कए लै छी। लेकिन ई तऽ यऽ अगर जेना ई देखैया भरि दिन भरि रात बियरे दारू पी के रहै छै। नहि गो देखी रो की मास्टर। देखियौ हम कहलहुँ अहाँ हमरा देखैत हेबै प्रिंसिपल नया के बात करलियै, हमर उमेर कते बहुत कम, लेकिन हम कोइ तरह सोचलियै अहाँ से बुझलियै से तऽ अहाँ भितरिया गप एकदम निकालि तऽ लेलियै। अहाँ नया के मतलबे ने बुझि रहल छियै। आ ई जे यऽ ने हमरा लगैया ई ए की करै छ? जे छै देखी ने बुझा गेल बुझा गेल। अहाँके बेटो देखियौ नया लाइन पकड़ने यऽ। कथी लाइन पकड़ कथी लाइन पकड़ना छै? ई देखै छियै टॉप स्टाइल नया मॉडल जा जा सबसँ तऽ परेशान ठीके छी छै। आ भीतर मे कते क्वालिटी छै ओ हम देख रहल छियै। हँ देख ले तऽ जी नमस्कार नमस्कार। ठीक लिअ, आब अहीं के हाथ में छै एकर सबके डोर। बाय बाय सर। जी जी बाय आ बनेबै या बिगाड़बै अहीं के हाथ में यो छै। Sir bye bye. Bye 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 bye. Bye sir. अरे जाओ सुधर जाओ ले, चलै सब बड़ी बदमाश। नीक सर। एकदम जाओ, ठीक है जाओ। तऽ ठीके छै। देखियौ एहिमे छै बहुत बात भेलै। आइ काल्हिके जमानामे देखै छियै छुछे इसकुले इसकुल इसकुले इसकुल बहुत बात होइ छै अपन पेट चलबै लागि। ताहि दुआरे हमरो सबके समस्या भए गेल, हमरो सबके आखिर पेट चलबैके छै ने यौ, ताहि दुआरे जे छै किछो किछो घुसा देलियै। लेकिन अहाँ सब ओ नहि बुझब, पुरना मौधी दबाइके काम करै छै, बुझलियै ने? ताहि दुआरे पुरना कोनो भी चीज नीके होइ छै। हँ ई जे छै हमर वी पी I के कारण ओ तऽ बुरलेल भइए गेल रहै, हमरो बुरलेल बनबै छलै, ताहि दुआरे हम कोना कऽ अपना तऽ काबिल छी ने, जी टी बाबू काबिल बनलियै, ताहि दुआरे कोना कोना कऽ घुसा घुसा कऽ गलतोके सही बना देलियै। बस सएह छै ने। ताहि दुआरे ई नहि बुझब जे पुरना टीचर नहि नीक जे छै से पुरनेमे छै। कहलहुँ ने ओल्ड is gold, वएह बात छै। ई नहि गपपर ध्यान देब जे नया नया कहि कऽ मतलब सही कए देलकै, ओहिपर नहि जाइके छै। जे रियल छै रियले रहै छै ओहिमे। हँ समझलियै ने? लिअ ठीक छै। हम मैथिल छी अपन मिथिला कर नाम फैलाबू यौ। ठीक छै, हम मैथिल छी अपन मिथिला कर नाम फैलाबू यौ। चलू अपना सब मिलकर मिथिला का आगा बढ़ाबू यौ। ठीक छै, हाँ चलू अपना सब मिलकर मिथिला का आगा बढ़ाबू यौ। ठीक छै ना? तऽ एहने एहने गीत संगीत और कॉमेडी के लिए यूट्यूब चैनल रॉयल सरगम के सब्सक्राइब करू और बेल क्लिक करू।